चोद खेत में साला छौरी सब हमरा तंग करैत करैत बहिन चोद छोड़ि दैया। बहिन चोद आरो बहिन चोद भैंसी दै छियौ नहि खाय लए बहिन, हमरा तंग कऽ कऽ छोड़ि दैया। अगर देख लेलियै ने ओकरा हम काल्हिसँ हम गाछीमे तऽ ओकरा सारथी जे है से हम भौजी। हाँ यौ एलियै? हाँ, एलियै। बाप रो बाप, लेट भऽ गेलै ने हमरा हुआँ। तऽ ओते केना घास काटलियै, गर्दनो अहाँके दुखाइत हैत ने? घास काटलियै थोड़े, हम चोराइयो लेलियै ने। चोरी सब करैत रहै खूब अपना खेत में। दूर जा, अहाँके जैसे छोड़िए सबके कटलाहा घास अहाँके पसंद है? काटैत रहे तऽ हम अपन जैसे चोरनी ही जाइत रहियै। हाँ माय, तऽ अहाँके कुछ नहि कहलक छौड़िया? कहते की, ओ जे है ना। हाँ। अपना खेत में के जै छलै ने, थोड़े काटि लेलकै ओहो सब। अच्छा, तऽ किछु कहलक नहि ने छौड़िया? नहीं नहीं। कि अहीं कुछ कहलियै? हम तऽ जे कहलियै से कहबे केलियै, लेकिन वो हमरा कहि देलकै ना। जाओ बौआ, अहाँ सब के खुरलुच्ची रहबे कैलो। खुरलुच्ची तऽ भौजी हम वएह दिना भऽ गेलै जहिया अहाँके बहिन ललिया के जे देखलियै ने, वही हमर जे है से मोन एकदम बुझियौ। हमर बहिने अहाँके पसंद होइया की? हमरा बड़ पसंद या भौजी। अखन हमर ललिया बहिन के जानै छियै परीक्षा चलै छै, आ ओ आब अहाँ से मिलबो नहि करत। हम परीक्षा दऽ के चलियो एलियै ना। तऽ अहाँ एलियै, हमर बहिन नहि ने एलै हन एखन। एतै ने भौजी, सुनू ने। तऽ एतै तऽ अहाँ की कहबै? अहाँ कहबै ने, हम की कहबै? अहाँ कहबै ने, हम अहाँके कहि दै छी, अहाँ ओकरा कहि देबै ने। की कहबै? हमरा बड़ पसंद है। है दूर जा, अहाँके जे छै से बहिन हमर पसंद रहैया। भौजी ने हम कहै छी ने, हमरा बड़ पसंद है, हमरा करा दिअ ओकरा से। अगबे छौड़ी जे अखन गेली हन घास काटे ले आ छौड़ी मिलल, ओहिमे से नहि पसंद भेल जे हमर बहिन के पीछे? हसबैनी तसबैनी से हमरा नहि बढ़िया लागैया, हमरा अहाँके बहिन हमरा बहिने जे छै से पसंद होइया की? ओ जे है ना हमर दिल चोरा लेलक हन। हम सुतल रहै छी ने तऽ हमरा बुझियौ जे हमर दिमाग ओतहि पर रहै छै। अपना बहिन के ललिया के हम फोन करबै आ पूछम तब जे दिल चोरैलके सही या कि गलत। हाँ देखबै अहाँ, ओ चोरा के रखने होतै जरूर। हैं? हाँ जरूर रखने होतै ना। अहाँ झूठ बोलै छी? नहि, झूठ हम नहि बोलै छी, हम सही में बोलै छी। अहाँके जे हम गेल रहियै ने भैया जरे बिदागरी में। हाँ। तऽ हुआँ पर जे है ने हमरा जे है कनी काल बैठलै, बतियेलियै उतियेलियै, तऽ कहलकै हमरा बहिन से कहबै ने दीदी के। हम कहलियै ठीक है। जा हम सब भौजी दिन के के अहाँ कहबै। बकने छी, अहाँ बकने भौजी। आयल एना करै छी ने, तऽ अपना बहिन के जे छै से बोलेबै तऽ पूछब। अहाँ पुछबे करबै ने। पसंद भऽ गेल ये हमर बहिन? बड पसंद यऽ भौजी। सच? अहूँ से सुंदर हमरा लगे है ना। की रे छौड़ा, यहाँ की करे छी बैठ के रे? भैया, हमरा कनिए ने भौजी बोललकै रहे ने, कहै छलै नहि मोन लागै छै, तऽ हम जाइत रहियै ने तऽ हमरा हाक देलकै तऽ हम एलियै। की अयौ, कहै जाइए? कहै छै रहियै की बुझलियै अहाँके भाय, जे हमरा बहिन से ललिया से जे छै से हमरा बहुत प्यार भऽ गेलै, बियाह करा दियौ ने। रे तोहर छौड़ा, साली नहि छै भैया उएह ललिया? तो ललिया से प्यार करे छी, ओकरा से तोरा बियाह होतो की? ओकरा तोरा रे- रे- भाइ, भाइ, तू ओकरा से बियाह करे ले हन ओ ललिया से? हाँ यौ, सुनियौ ने। इएह सब बात करे छियै ओकरा से? हम नहि कुमार करै बार छै, छी। बहक जेतै मंगनी में। हम नहि करै छी, अहाँके भाय जे छै से बकने आयल यऽ, अहाँके भाय जे छै लल्लू पंजू नहीं बात करैया। नहि, ओ सब बात नहि बोलियौ, नहि तऽ गड़बड़ा जेतै, बुझलियै ने, नहि तऽ दिक्कत भए जेतै। हाँ तऽ अभी कुमार बार ने तऽ है। कुमार बार छै तऽ हम की करब? तऽ अपन अहाँ समझाबैत रहू भाय के, अहाँ तऽ ओनाही नहि हमर बात विश्वास करै। बाप रे, हमर कनियनो हमर भाइयो दुनू मिलके जुलुम कए देतै एनामे तऽ।